एते राति के किया बजेलक हमर बेटी से नहि के कथी के अथी छै से नहि के किया बजेलक हन? दाइ दाइ गे बाबू जा कम्हर देख रहल छी आवाज दै छै बाबू दाइ ओ बाबूजी दाइ बाबूजी गोर लगै छी नीके रहू नीके रहू अचानक एते राति के की बात हमरा फोन केने छल हमर बेटी ओ हिनकर बेटी बैठो तो बैठो हाँ सही में हम फोन केने छलिए अरे तू के तोर में किया सुतल छी बाबू हमरा एकरा से नहीं बने हा एकरा से नहीं पटरी खाया किनको हमरा अखन तऽ तोरे में छी हम तऽ घर छोड़ के जाय वाली छिए की की बाजि रहल छी तू घर छोड़ के जा रहल छी सही कहै छिया हे मर्दवा समझाते बुझाते नहीं कमा खटा के देते तऽ कथी पर घर में रहबे हम आय तू कहता की कहैया नमान यौ कमाइ नहि छियै हम तोरा अही दुआरे बजलिए ग कि ए लादा बड़ निमन अइ मनसा के समझब अगर समझलकै बुझलकै तऽ ठीक है अगर नहीं समझलकै तऽ तोरे साथे हम नैहर चलबो की बात छौ बाज ने हाय ते कहता कमैनी खटेने कुछ होइया नहीं आय अब भर भर दिन नशा पानी करे गांजा भांग पिए है घर में तीमन रहो तरकारी रहो या न रहो ऐसा कोनो मतलब नहीं लेकिन भर भर दिन नशा पानी करके नमा, गाना हम- फुटानी करत रहे इएह बात छै सही है अरे कौन बोला सही हाँ? अरे कोनो बात अहाँ दऽ कहै छै नशा करै छै नशा केलासँ की होतै आमदनी से कहू हाँ ये तो बात सही है देखला जब तक हम भर दिन में पाँच छह चिलम नहीं पियेंगे अरे तोरी तब तक के मोने नहीं लगता रहता है ई सब पीलासँ की होइ छै अरे फायदा है फायदा है फायदा केना छै ना मस्ती में रहते हैं फायदा है बाबू ये नहीं बुझे वाला बात हो चलो ऐसा नहीं रुक ना समझाबै छी कते उताइ छी अरे कते समझाबै तू। उताबै छी किछु करबाक यऽ कि नशे करैत रहबै सब दिन दारू बाइ के गाजा ई सब पी के की फायदा होइ छै हमरा दस क्यों नहीं मिनट करबै भऽ जेबै ये समझे बुझे वाला है ये नहीं हाँ। हाँ नहीं समझाता तै दुआरे चला अरे हम क्या नहीं करते हैं फेर क्या नहीं जा करते के बाजू अरे फिर औकात पर नहीं आइए औकात पर नहीं आइए कथी के हाथ ओकरा दे किया खाइ के बेटा के नहीं खाली दारू आ गाजा पी ए! अरे यखन के यखन जो बोलेगा सो हम करके दिखा देंगे सो करके दिखा देंगे अगर बोलिए पक्का एकदम पक्का पक्का अरे एक बाप के बेटा है जो देखै छी बोलिएगा हम। सो करेंगे हम। अच्छा ठीक है देखै छी हम बाबू हाँ। एकरा कह चुपचाप हम जे कभी से करते ना कह चुपचाप खस्सी के मीट लाइब के हमरा देती अंत में खस्सी के मीट खसी के मीट हाँ अरे क्यों नहीं आन देंगे आन देंगे अरे मर्द है आन के खा दो जा अरे हम जा। अखन के अखन आन देते हैं जाओ ना दिखा देते हैं आ जाओ हम देखे छी यहाँ के कत से जाने जाओ जाओ ठीक है तो जानते हैं हम एक बाप के बेटा हाँ, हैं, ठीक है, जाओ, खसी आन के के दिखा निशान के आन के देखे छी हम एक बार ठीक है। छै तऽ बाप रे बाप एहन ने हम देखलू न भनवा के कहै छह दारू आ गाजा पी के की करै छै से नहि परेशान छी हम ओहिमे एकरा की सँ, लगतै कमाइ परेशान लेनी? छी की कहै छ बाबू कोना कोना के घर में दुख धनिया काटि कऽ हम रह सहिए में तू कहि रहल छी आँय? तू हे छी सब के टिकलो छी इज्जत बचेने छी दोसर देर से तऽ भागि गेल तऽ केना छोड़ि कऽ सहिए में भागि गेल लेथिन एते देर में के जाने छोड़ छाड़ के चलि गेल गेल आ से कहत अखन तक कुछो नहि आनि कऽ दैत रहै है घर में जा बाबूजी कनि एनी आथि जा की या भेल यौ की भेल कहलियनि 1000 रुपया दो तऽ अहाँ अपना जेबी से दियौ ने यौ तब ने हम बुझाउ हैं आराम से आराम से देखथिन इहो मर्द हमहूँ मर्द हाँ से तऽ छियै दुनू गोरा मर्द। मर्दे मर्द मर्द के दुख बुझि सकै है बुझलखिन कि नहि हिनकर बेटी देखने छथिन अगर हम नहि आनि के देबै तऽ बुझथिन बिगड़ि जेतै आँय ई चाहै छथिन कि बेटीके घर टूटै हम नहि चाहै छियै घर टूटे हम चाहै छियै बसबै लए तऽ बसबै लए चाहै हमरो इज्जत बचे बसबै लए चाहै छथिन तऽ 1000 रुपया देथिन देथिन फेर जेबीमे हाथ नहि जेबीमे बहुते पाइ ताइ दै छै छोड़ू नहि दै छै लाउ ने लाउ ने अरे जे है बाप रे बाप एहन नहि देखली अखन के अखन हम खस्सीके मांस आनि दै छियै हे तकर बाद देखथिन हिनकर बेटी एके बेर खुश भऽ जेतनि हँ कतेक है 1000 ठीक है ई बात अपना बेटीके नहि कहथिन कि हम हम देलियै। अन्हेर कहियै रगड़ करै लए हमर नाम लेथिन हमर नाम ठीक छै माय के हाँ। नाम लेब जल्दी आनि के दियौ। हाँ ठीक है एह, अरे अखन जाती हैं हम अखन खांसी के की कन्फ्यूजी कर गेल छलियै अरे हमरा ससुर जी में जो बात था वो कर लिए हम जाती हैं अखन खांसी के मौसम में ई हमरो कहै छलै कि पियै तैयै दो हम तऽ पियै नहि छी गई मे गई एकरा चक्कर में अइबो नहीं करिहे बाबू, तू अइबो नहीं करिहे एकरा चक्कर केहन में। हम भगा देलियै? एक नंबर के पियकरा है तू, हो तोरो चाचा जी हो जिंदगी सी हो पी पी के बुढ़वा ना, गुजार ना, रही। हम एहने करब। लेकिन एकरा बात ना, में नहीं हम अइहो, एहने नहीं अइहो, हमर जिंदगी तो बर्बाद भेल है मर्दवा के चक्कर किया में। भाई के किछो भाई के उन्नत नहीं देख रहल अगर छी। बदले वाला आलू प्याज रहे रहते तो जाके हम दुकान पर बदल के लाइव लेती है, लेकिन की ई की करू? बाजि रहल छी? जिंदगी के सवाल ई सब की हमर। बाजि रहल छी? अच्छा कल तो हम प्याज त्याज काटि लै छी, किया काटि ले, काटि ले। देखै छी मीट लऽ कऽ अबै कि नहि अबै, खाली हम देख। औते औते औते, हमर बात नहि मानते, एकरा कहबै हम की ने बिगाड़ि देबै हम। आहाहाहा, देखथिन देखथिन, हम आनि देलियै, लियौ लिअ ये। आनि देलियै? हाँ। अरे वाह, बढ़िया है। तो प्याज त्याज कटा गेलै आ मीटो यहाँ आनि देलियै, लेकिन हमरा विश्वास नहि भऽ रहलै, किया नहि किया मन मे खटकैया हमरा। अरे भाई, देखियो बाबूजी, देखियो, मन खस सहिए कहै छौ दाइ, अन्य हमरा पर जब तक विश्वास अपना आँखि से हम नहि देखबै देखी, तब तक नहि मानबै। अरे लाउ लोहिया, अहाँके हम देखाइए। थारिए लाउ, थारिए लाउ, लाउ। देखू तऽ उजलू सही में लोलिया के में ईटा पत्थर भर के लाबि देलियै। ए भाई, हम ठकहारा हमरा सामने में झूठ बजतै ना मनमा। भले हम गांजा पिए छियै, भांग खाइ छियै, भले हम नशा पानी करै अब ई सब छोड़ि दियौ, गाजा दारू सब। लेकिन बाबूजी धीरे धीरे हमहूँ छोड़ि देबै। हाँ। गिमिया गए, सही में मीट है बाबू, खसी के मीट सही में है, देखो केहन छै? लगे तो यहाँ कते निक लाल लाल है। देने छै। आहा। खाइहे खूब अपन। अरे हमर राजा जी, हाँ। एकदम हम बात के पक्का छी। हाँ। जे कहली से कह देलियै। हाँ। बाबू एकरा बात हमरा विश्वास नहीं होइ छला। अखन भेलौ ने विश्वास? आ भेल, लेकिन कह दो हाँ जे ने अखन अब एक बात पर हमर बात सुनलकै, एक बात कहले तो सुनलकै, तो नहीं तो सब दिन सुनतै। आ सुनबै किया ने, सुनबै कियाकि किया ने? हमरा सब दिन सुनबै ने, घर सब दिन परिवार रात दैत रहबै। हमरा घर परिवार चलबे के आगे दिन ला सोचे के बाल अच्छा। बच्चेदार वाला हो तो फिर केना के जिंदगी अरे कटतै? सब दिन है, सब दिन सुनबै, खाली बाबूजी हमरा साथ देते तऽ हम सब दिन सुनबै। हम तऽ सपोर्ट करबे करब। हाँ, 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 हाँ। आब आते रह, अब खाना पीना आइ बनबै छी। नहि दाइ, नहि नहि, हमरा जा दे। आ, ओतऽ बे माल जाल सब छै, एतऽ के रहतै? चोर चुहार सब बड आबै छै। बाबू के बात तऽ ठीक है। अरिया खस्सी के, अरिया खस्सी के मांस छै, ए खाय में जे बेजोर लगतै। से तऽ अरे लागै छै। बाबू के कहना ठीक है, सुनो ना, वो तो माल जाल है कि के देखभाल करता है, एक सांझ खाला बेकार में कहूं कोई चोरी वोरी कऽ के लऽ जेतै। बड़ चोर सब अच्छा, आबै ठीक छै बाबू। एखन। जा। जाइ छी दाइ। कोई बात नहीं, कोई बात नहीं। जाइ छी गोर ना, लगै छियनि तऽ। नीके गोर लगै नीके छै बाबू। नीके। ई, मच्छा हाथ भऽ गेल। हम चाहलियै कि खस्सी का मांस खाइए के जाए। मुँह काना हो धोए लुगो बढ़िया जी का, हाँ, दांत में दस में कर लुगो। अच्छा। अच्छा, तबे बनबैला बुझला। अहाँ जल्दी से चला। तबे कहलो कि हाँ। जब मीट बनेबे बनेबे तबे पहले मखान के खीर बना दो। आहा। आय। मखान के खीर? हाँ, अच्छा, ऊपर से पापड़ तापड़ तर लेबे ने। बादाम के खीर बना लिया। बादाम के खीर? हाँ। बना दो। हाँ। अच्छा ठीक छै, ओकर बाद में मीट बनेबे। ठीक छै, हम जाइ छी बनबे ला। ठीक है, bye sweet hit darling, okay, good night. अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? ठीके ने हमर कनिया कहलकै, कमा खटा के नहि देबै आ नशा पानी हर हमेशा करबै तऽ ओनामे तऽ कनिया बिगड़बे करत। ई नहि कहब कि हम गाँजा पियै छलियै। आँय, अरे हम अहाँ सबके कऽ के देखेलहुँ हन से एना ना आइ काल्हि होइ है कन गाँव घरमे। किछु मर्दाबा एहन रहै छै कि नशा पानीके चक्करमे घर परिवार सबटा बिसरि गेल, कतऽ नून घटलै, कतऽ तेल घटलै, ओकरा कोनो परवाह नहि चलल, आ नहि तऽ एकदम बुबुआन करैत रहल कोट पेंट पहिरके। तऽ एना कखनो नहि करब, जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब नहि करब।